हमर ननद के हेते घर देखी छे कैला ससुर जिए थुन ना छे कैला ससुर जिए थुन ना। गाय गे माय गे माय, अहाँके चेहरा जाय खिले हा, गाल तऽ लाल भऽ गेल है। ये दुल्हा के नाम सुने क मन में लड्डू फूटे है, लड्डू। अरे 7 साल में बुढ़िया बियल एगो अल्हुआ सुथनियो, 7 साल में बुढ़िया बियल एगो अल्हुआ सुथनियो, आ जो लड़की पसंद भ जेतै दऽ देबै ओकरा नथनियो, आ जो लड़की पसंद भ जेतै दऽ देबै ओकरा नथनियो। नाक के नथुनी ओकरा दैये देबै, लड़की पसंद अगर भ जेतै तऽ बात विचार बनि जेतै तऽ चल। कहलियौ हाँ बाबू से लड़की वाला जे जे पूछतौ से से जवाब दी है। जवाब पूरा दऽ देबै बाबू, जे पूछतै तकर आइ जवाब। तोरा कारण हम देखै छी रन्ने बन्ने हम भटकि रहल छी। आइ कहाँ कहाँ ने तोरा रिश्ता लगेलियौ, लेकिन कोई लड़की वाला तोरा पसंद नहीं करै छौ। तऽ हम की करियै? जतेक घाटा केलौ सब छाँटि छाँटि के चलि जाइ छौ। आइ अब छाँटि जाइ छी तऽ हम की करियै से कह। रो की करबिही, मुँह कान सुंदर केने रहिती तऽ आइ लड़की वाला सब पसंद कऽ लैतौ। आइ आ झट सिन तोहर बियाह भऽ जैतौ। ई देखी तऽ करिकवा करलुठवा। आइ बाबू हाँ। तू जनमेल है कारी तऽ हम गोर भऽ गेलियै, बुझ बुझ। आइ रौ अखन तक क्रीम सब रंग बिरंग के चललै हन, लगेबही तब ना। आइ तऽ दै छौ कहाँ बाबू से लगेबै हम। रौ हम कते दिन तोरा हम मेंटेनेंस करियौ। आइ बियाहो करे ला एने धरफड़ायल छै, आइ आ एने हम तोरा मेंटेनेंसो करियौ। कतऽ से विवाह हैत? तो एहि दुआरे धरफड़ायल छै, हमरा तुरिया के विवाह भऽ गेलै आ धियो पुतो भऽ गेलै तऽ हमरा नहि शौक छै। तऽ हम घरमे बैसल रहै छियौ, हम नहि चाहै छियै हमरा बेटाके बियाह हुए, हमरा घरमे एगो पुतोहु आबे। अब तोरा नहि पसंद करै छौ, तोरा छाँटि जाइ छौ तऽ हम की करियौ? आँय तू यहाँ कही तऽ हमर की दोख छै एहिमे? चल चल एगो बढ़िया जोगेंद्र बाबू कहलकै लड़की छै, हाँ। चल बात करै छियै। उ लड़की अगर पसंद पड़ि गेलै, बात विचार बनि गेलै तऽ एहि बेर तोरा बियाह कह देबो। भौजी आँय? हमर शादी हो जते ना तऽ अहाँके बहुत याद अते हमरा। आहा, दैया रानी के हमर याद अयतै? हाँ। से के साथ रह के तऽ बिसरे जेतै, हमर कोनो बड़ा याद एतै। जब तक अतऽ छी तब तक, अयला से गेला के बाद के है भाई के है भौजाई सबटा से के मुँह देख के बिसरि जाब। ऐसन बात नहीं छै, जब से मम्मी पापा मरले वहीं हमरा माय बाबू के प्यार दिलिए, और ऐसन भौजी हमरा कतऽ मिलते? खेलकरी कहीं के नहीं। तऽ लेकिन एकटा बात कनि हमरा बता दिअ खोलि कऽ, शादी के बाद अहाँ कते जल्दी मुन्ना मुन्नी दऽ देबै ताकि हमरा मम्मी मम्मी कहतै? चुन्नू बाबू छियै। के के घर घर कहलियै गर चुन्नू बाबू के घर इएह भेलै? जी सरकार इएह भेलनि, और हुनकर नाम लऽ कऽ बजाबै छथिन। अरे हमर ससुर जी तऽ मरि न गेलखिन तैयो देखियौ देखियौ, अरे केतबो इंसान मरि जाइ छै लेकिन जकरा नाम से जानल जाइ छै घर में ओकरे नाम से पुकारल जाइ छै। बैठिए बैठिए। हाँ बैस बौआ बैस। प्रणाम। हमरा जोगिंदर बाबू भेजलक हन। हाँ। कहलकै गर चुन्नू बाबू के एगो लड़की छै, तऽ हम कहलियै ठीक छै जाइ छी देखा सुनी कऽ लेब अपना बचबा ले। हाँ ठीक छै, हमरो कहने छलखिन। हँ हँ हमहूँ तैयार छी देखा सुनी करैके खातिर। तऽ विलम्ब कथी के केने छी, जल्दी से लड़की के लाबू देखबै हमहूँ। आँय? हाँ हाँ हाँ। बात ई छै कि चाय नाश्ता पहिले कऽ लेथिन तकर बाद ना। आब एलखिन हँ खरे खरे पानिओ नहि पीथिन। देखियौ देखियौ, पानि तानि के की बात छै, होइते रहतै ओ, लागल लागल होइते रहतै। आ कहलहुँ हाँ मर्द पुरुष के नहीं देखै छी आंगन में। हम बात ई छै ना कि अपने हमर दुल्हा बाहर रहै छथिन, वएह सारा बात विचार केलखिन कि केना की होतै नहि होतै। अगर शादी फिक्स भऽ जेतै तहिया जाकऽ आबि जेथिन शादी में। ओ से बात छै। अखनी बुझथिन तऽ घर के गार्जियन हमही छियै। ओ अपने बात करबै नै? जी। तब तऽ लड़की के जल्दी सन बजाओ। अरे। समय नहि छै, कम समय में चाहै छी ज्यादा से ज्यादा बात विचार होय। हाँ। आब क्लियर भऽ कऽ अपन चलि ठीक जायब। छै। अरे लड़की के भौजाई भेलियै नै? हाँ ई हमर बचबा भेलै। इएह लड़का भेलै? हाँ, हाँ। की यौ नंदोसी जी? ठीक छै। अच्छा तऽ धरफड़ाइ छथिन तऽ लेनही आबै छै। हाँ लाबू बजाउ। ठीक छै बस अयलहुँ। तू जे बजै लगै छी लबर लबर, हम एतऽ बतियाइते छलियै तऽ बीचमे टोन मारै के पुछबै नहि केना बाबू से कह। कथी पुछबी रो? के छै नहि छै से? गार्जियन तोहर बाप एतऽ बैसल छौ। हैं? आ तब तू ऊपर ऊपर जबी बतियाले। लड़की पढ़ल छै? अरे जे छै जे जेना छै सबटा एतै, बात विचार पुछबै, पूछताछ हेतै, तकर बाद अपन जानल जेतै। चलू दाय, कहलहुँ कि लड़का वाला सब बैसल छथिन, जे भी सवाल जवाब करथिन अहाँ से नीक जकाँ जवाब देब कि ना कन नहि कटायब। अगर अहाँ पसन्द भऽ जेबै हुनका सबके तऽ बात विचार जल्दी भऽ कऽ जल्दी शादी बियाह कऽ देब अहाँ की। जल्दी लाबू, घर में नहीं बैसियो, समय नहीं छै। ओ आबि गेलियै। राखू ट्रे राखू, प्रणाम पाती कर लिअ। आ निके रहू, निके रहू। चल बैस आराम से। अरे वाह, बड़ा सुंदर है अहाँके ननैद यऽ, लाखों में एक यऽ। वएह तऽ कहलियनि आय। कि इएह हमर ननैद छथिन, जे भी हिनका सबके पुछबाक छै पूछि लेथुन, सामने छै। देखियौ, हमरा तऽ बड़ा पसन्द यऽ जे बात यऽ। आ की नाम भेल अपने के? घुसकी कुमारी। घुसकी कुमारी। आ बाबूजी के नाम? गरचुन्नी। अच्छा अच्छा, चलू कोई बात नहीं, हिचकिचैयो ने, देखियौ मार कस कऽ बजियौ ने, कस कऽ, कते लड़की बौकी छै, कस कऽ बाजू ने। खाना पीना सब बना लै छियै ने? हाँ, बना लै छियै। आ सब कुछ के गुण है खाना पीना में, जे जे खेथिन से से सबसँ नीक कटहर के कोफ्ता जे बनबै अबै छै, मियाँ के मुँह से नहि छुटतन। आहा हा, कटहर के कोफ्ता तऽ हमरा बड़ा पसंद छन ने? हाँ। हमर दाई के बड़ सुंदर बनाबै अबै छै। ए ई अपना हाथे बनेथु तऽ बड़ा नीक लगतै हमरा खाय में कोफ्ता। ई की करै छक बाबू? हाँ, तात देखै छक छुके। चुप रह ना, हम सबटा देखबै ने रौ, आंगुर पूरा है कि नहीं है। हैं, जेना हमरा सबके 5 गो है तऽ 5 गो लड़कियों के है कि नहीं आंगुर। तो हम साइड में जाके देख लिए सब चीज। तू चुप, तू नहीं बाज, तू नहीं बाज, हम जते बात हेतै पूछै छियै। की बात भेलन? कहलियन कि हमर दाय से तऽ पुछबे केलखिन, एकटा दूटा बात हिनकर बेटा से पुछियन। ए, के बात पूछबा के या? छीना हम एतऽ बैसल, बाजू। अरे तो शादी ई थोड़ी ना करथिन, हिनकर बेटा ना करतन, तऽ हिनकर बेटा से ने कोनो बात पुछबन। अच्छा पूछ सकै छी, पूछ सकै छी, बेहिचक। हाँ। हाँ, हाँ। कहलियै अहाँ माय के पेट से क्या महीना में एलियै? ए देखियौ, देखियौ, इहो बात कोनो पूछल जाय? अरे हे 9 महीना के बादे ने होइ छै। देखियौ, ई बात गलत छै। हम सवाल हुनका से केलिए, जवाब अहाँ दे रहल छियै। बुझियौ। ई कोनो बात भेलै? दूल्हा अहाँ छियै कि दूल्हा उ छै? अरे एखन एखन की एते आसानी सवाल पूछबै तऽ जवाब तऽ तुरते मिल जेतै। चुप रहू। कहलिए हाँ। धिया पुता के बर्थडे कै साल में होइ छै? 1 साल में होइ छै बर्थडे। देखियौ, देखियौ। एक साल में कै बेर होइ छै? जिया बेटा, जिया, जिया। 1 बेर होइ छै। अच्छा चलू, देखियौ, ठीक बा। देखियौ, देखियौ, आब आब कहियौ और पूछे के या कोनो? कहलहुँ हाँ। भिंडी के सब्जी में सरसों पीस कऽ पड़े है कि नहीं? देखियौ, उ तऽ अपना ऊपर छै। फेर जा- अहाँ तऽ जेना बनेबै तेना बनतै। आ भिंडी में आलूओ फेंट के बना सकै छी आ अगबो भिंडी के भूजि सकै छी नहीं, भुजिया। हमर कहऽ के मतलब- आ फ्राइयो कऽ के अहाँ बना सकै छी। सबसे पहली बात हमरा ई बताथुन कि शादी ई करथिन कि हिनकर बेटा? देखियौ, खाना पीना के मालिक ई छै, आ एकरा से जे पूछै छियै। अब अहें कहियौ तऽ मर्द पुरुष तऽ कमा खटा के देतै 2 गो रुपैआ, बस भऽ गेलै। आँय? ठीक छन, हमर दाई से जे भी पूछबऽ के छै पूछ लौथ। अच्छा अच्छा, पूछल भऽ गेल अहाँके? हाँ। देखियौ, हम एकांत दाई, कहली कि लड़का से कुछ बात करऽ चाहबै? हाँ। कुछ पूछबै अहाँ? अच्छा ठीक छै, पूछै छी, कहै छी हुनका सबके। देखियौ, हाँ। एक बात अहाँके कहै लए हम चाहै छी, एकांत में लड़की से हम किछु पूछताछ करै लए चाहै छी। ई पूछताछ करथिन कि हिनकर बेटा? अरे देखियौ, बेटा करतै कथी लए? आँय, बेटा सब बात बुझै छै, अरे। ओकर बाप बुझै छै भाई, बूढ़ पुरान नहीं भेलहुँ। बुझै है तऽ बुझै ना पड़तै, कियाकि बाबू, शादी तू ओकर ई की बाजै छौ? शांत रह, शांत रह। हम रखबै तऽ हम ने पुछियै सब चीज, सवाल जवाब। तक तक तक। शांत रह, शांत रह। तोरा पूछै के मतलब भेलौ, तू अपन जोगाड़ करै छौ की? फेर देख, फेर देख। देखै छी, बेसी लबर लबर नहि। कथी लबर लबर? कहलहुँ। अच्छा ठीक छै। गार्जियन हम छियै तऽ हम ने पुछबै? अच्छा ठीक छन। किया तऽ देखियौ, अरे हम अपना पुतोहु के लऽ जेबै, हम अपना घरमे केना की रहतै नहि रहतै सबटा बात हम एतऽ कऽ लेबै ने। अच्छा ठीक छै, कऽ लेथुन सबटा बात। हाँ तऽ कनि कहियौ, कहियौ, एहि घरमे जाउ। अरे घर में? हाँ। बाहरे में कतौ साइड में पूछ लेथुन ना। बुझियौ तऽ साइडमे दियौ ने, तऽ साइडेमे दियौ, लाउ। ठीक छै। आबू, आबू अहाँ। चलू। आउ। आउ एम्हरे आउ, एम्हरे आउ। टुकुर टुकुर देखबे करबै कि कुछ पुछबो करबै? बुझियौ, पुछबै नहि तऽ अहाँ ठड़ा छियै, ताहिके चलते कनि हिचकिचा रहल छी। हाँ, ई अंदर से हिम्मत नहि होइ छल। देखियौ देखियौ, सब बात अहाँ लग केना पूछि सकै छियै? आँय, ताहि दुआरे ई अहाँ कनि इहो साइड भऽ लड़कीए छै, हमहूँ औरत छी, तऽ कोन दिक्कत छै? आर कोन एहन बात पूछथिन से हमरा सब नहि पूछ सकै छथिन। अरे नहि देखियौ, भौजी एतै रहते। अरे कोनो एहन बात पूछि देबै आ ई अहाँके देख के लजा जेतै बेचारी, जवाब नहि दऽ पेतै, ताहि दुआरे अहाँ कनि साइडे भऽ जइयौ, भऽ जइयौ। ठीक छल। जाउ। लेकिन जे बात छै, ई बुढ़वा बड़ा कटपिंगल छै। अरे तोरी के, ई कथी भन भना के गेलै हन? आँय, टुकुर टुकुर देखते हो क्या, टुकुर टुकुर। कहलहुँ, हमर बेटा केहन लागल अहाँके? पसन्द आयल? पसन्द छथिन। बुझियौ बुझियौ, आइए ओकरा यहाँ पसन्द कऽ लेलियै। तऽ भैया भौजी के पसन्द छै तऽ हमरो पसन्द छै। झूठ तोरी भला के, नहि तऽ अहाँके रहैके यऽ कि अहाँके भैया भौजीके रहैके यऽ? आँय, ओकरा पर तऽ अहें रहबै ने। एक नंबर के छै गोंग आ मुँह लागै छै बानर के बोंग। हाँ, बेटा के देखा सुनी कराबे आयल छथिन कि भड़काबे ला? हिनकर देखियौ। सतवा बेटा है की? नहि नहि नहि, एहन कोनो बात है, बेटा तऽ ई अपने छै। हाँ, तब एना किया बोले छथिन? बात एहन छै कि ओ सरबा कमाइ खटाइ नहि छै, निकम्मा जकाँ घर पर बैसल रहै छै। ओकरा कोनो चीजके लुरि व्यवहार नहि छै, बुद्धि ज्ञान नहि छै, सुधा बुधा, हँ तऽ हँ आ बह तऽ बह, एतबेमे रहत। काम काज नहि करै छथिन? नहि। आ हम देखियौ, इहो अवस्थामे पाँच पाँच गो महींस हम पोसै छी, 5 बीघा खेती करै छी, पाइ सबके एकदम तहिया के रखने छी। देखथुन, शादी बियाह हो जाइ छै ने तऽ सब मर्द अपन अपन जिम्मेवारी समझे लगै छै, अपना बीबी के कमा के खियबै छै, अच्छा से रखै छै। हुन अभी नहि काम काज करै छथिन और शादी हो जेतै तऽ पूरा काम काज करथिन। देखियौ, सुधरि जेथिन एकदम। बात एहन छै, अहाँ तऽ शादी कऽ कऽ चलि जेबै ओकरा साथे ओहि घर, आँय, लेकिन कहियो खुश नहि रहबै। कहलहुँ, खुश नहि रहबै? नहि, कहलहुँ हम केहन लागै छी अहाँके? देखियौ, हमरा पास पाइ कौड़ी बहुते छै, कोनो चीजके कमी नहि होइ देब। अरे साँझके एक लोटाके दूध आ भोरके एक लोटाके दूध, दुनू टाइम अहाँके पिया। माने कि अहाँ अपना शादी के बारे में हमरा से कहै छियै? हँ, की कहै छी, बात एहन छै, सुनू ने, सुनू ने। देखियौ, अहाँके होइत हैत कि ई बुढ़बा छै, आँय, ई कते दिन जीबे करतै। अरे हम अखन तो ई रंगा लिए ने पाकल मोछके तऽ जुआन लगबै, जो अपना छाड़ाके, अपना बेटाके हम कान काटबै। गाँव घर के लोग की कहते जे ओकर घुसकी के लड़का वाला देखे आयल छलै, लड़का के छोड़ के आ लड़का के बाबू से शादी कर लेलकै। बियाह हमरा से भले करबै, लेकिन हमरा बेटे के नाम से जानल जेबै। अरे गाँव घर के लोग तऽ देखलकै ने, बेटा के घर देखी करे लागलै, लेकिन एतऽ से बियाह कऽ के ओकर बाप जेतै, आँय, कहतै बेटा के कनिया लऽ के एलै हँ। एते बात तऽ बुझतै लोक सब कम से कम। ठीक छै तऽ। आ ये कोनो चीजके कमी नहि होइ दे। 2 तोला, 2 तोला कनिया वाला गहना छै, ओ सबटा गहना अहेंके देब। 2 तौला? हँ। केताय केताय, 2 तौला गहना! एतऽ तऽ हम एगो झुमका खातिर तरसै छलियै। अपना भौजीके कहै छलियै एगो कानमे के बना दू, तऽ कहै छै एते रुपैए नहि छै। आ ई बुढ़बा तऽ एते गहना छै, बड़ एते धनिक मनके, तब तऽ एकरासँ बियाह कऽ कऽ हम राज रानी बनि जेबै, सब रङ्गके गहना पहिरबै। हँ, कहि दै छी। हँ, तऽ ठीक छै, हँ। ठीक छै। हँ। तऽ हाथमे हाथ डालू आ चलू ने तऽ आइए के आइए मंदिरमे बियाह कैये ला। चलू। आय। मैडम जी। हाँ। हमरा बाबूजी के कहाँ भेज दिए? अरे कहीं नहीं, यही छथिन बगले में, आउ ने। बगले में छै? हाँ, पता नहीं इधर से की बात करे छथि। हम भेलै बातचीत की नहि? बाबूजी, फाइनल भेलै कि ना? बौआ, भऽ गेलौ फाइनल, फाइनल भऽ गेलौ, बात बनि गेलै। हँ हँ, बात बनि गेलै। दाइ, हाँ, बियाह फाइनल? हाँ। अहाँके लड़का पसंद यऽ? तऽ कहिया के डेट रखल? हैया, एक मिनट बौआ। हाँ। एना कर, तू बढ़ जो घर पर। हम घर जे? हाँ। तऽ हमहूँ ने लड़की से बातचीत करबै। अरे बात हम कऽ लेलियै ने, आँय, सबटा बात बनि गेल है। जा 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 जा। ठीक छै, हम जाइ छियौ। जा। गोबर सब हटा देबऽ। हाँ, जा, साफ सुथरा कऽ दिया थैर के, जा। जा ई कोन बात लड़का के भेज देली अपने अरे अरे दुल्हा के कहाँ कतौ भेजलिए ओकरा भेजलिए बौआ जो मार्केट से एगो सरबानी लऽ ली है आ ओमरे से ओमरे मंदिर पर पहुंच जइहे। हाँ। हाँ। दादा हम राजी छियै? हाँ। जब मियाँ बीबी राजी तो क्या करेगा पाजी। हम तो बस भगवान भगवती साथ में कहत रहे छलिए सब दिन कि हे भगवान भगवती कोना के हमर ननद के घर निके निके सासुर में बसे। दा जा गे माय गे माय ई खेलर कते धर फरायल छलै। हाँ तुरंते मंदिर पूजा भगले बियाह करला की गई माय के हमरो जाय पड़ते जाके जाके देखिए की गे दैया गे दैया गे केहन जुग जमाना एलै गे। बाबू लऽ गेल हमरा लड़की देखाबै लए आ से हमरा भेज देलक हन आ ओ अपने रहि गेलै ओतऽ, अखन तक नहि एलै हन। की करै छै नहि करै छै से नहि कहि हमरा भेज देलकै बथानी पर गोबर सब उठा के रखै साफ सुथरा कऽ के आ ताबे हम एहिके साफ सुथरा कऽ के रखने छियै से अभी तक नहि एलै हन। की करै छै नहि करै छै से नहि कहि। बाप रे बाप एहन नहि हम देखलहुँ लड़की जे हमरा नहि गप करऽ देलक हन नहि किछो सवाल जवाल पूछतियै आ सेहो नहि पूछऽ देलक हन। तब तऽ हम नहि पूछबै। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है तोरा सा घर आना है साल में दूगो बच्चा जन्माना है तोरा से घर आना है। अरे तोरी के हमर घर ई की केलक बाबू तू? बौआ हैं? मैं के गोर लगा, गोर लगा मैं। मैं कल हुआ हम गोर लग जाए। अरे रे हम बियाह के लिए तोरा मैं आन देलियो घर में गोर नहीं लगबी। हाँ हाँ विवाह के तितिये हम आ तू को ललक ना बुझा तू अपन जोगाड़ को ललक ना। अरे कहै नहीं छै किस्मत में घसल छौ रोरा त बाप के आलुआ खेबे बड़ी पकौड़ा। हाँ हाँ हमरा नहीं लिखल छै तू नहीं रहुआ दै छौ हमरा शादी बुझी बुझा की करे छौ बाबू। अरे लड़की सब तोरा छाँटि दे हो आ देखी आय आइ बूढ़ो छलियो तैयो हमरा पसंद कऽ लेलको अब तोरा छाँटि देलको हमरा पसंद कऽ लेलको तऽ हमरा तऽ बियाह करे के छै। लोक सब चोर देतो हैं बेटा के छोड़ के तू अपने शादी कऽ लेलक से। अरे लोक के की कहत हैं के की कहत हम आनलहुँ हन बियाह के तऽ हम नहि एकर खेबा खर्चा जोड़बै रे। हम नहीं रहत बा घर में सिखाई दै छियौ बुझी जतो रहबा ततो जा रह अपन। बौआ बौआ झूना लाल हमरा कष्ट हो जात हम छोड़ ले अपन तू अपन जा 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 देखी तू my बेतरे केते केते हेहरू होइत छलै। कथी हेहरू होइत छलै? हेहरू होइत छलै। अब my घर में आनि देलियौ अब कम से कम my के ममता तो तोरा मिलतौ। My के हम कहिया ने भूलि गेलियै बुझी अब शौक छै आबै के हमरा कनिया होय के। अब जे चलि गेलै ओकरा बिसरि जो अब जे एलौ हन my ओकरा हम नहीं मानबै एकरा my कखनो नहीं मानबै। चलू ना पैर दुखाइया। पैर दुखाइया। हैं, जाते हैं कि नहीं जाते हैं? आय कहै छौ बात से समझ कथी समझी? तो सोझे ज्ञान में बांस तो का सोझे उल्टा देबो। सीधे राग पर राग दो तो फाड़ देबो बाबू अरे समझ। जाओ ना उन्हीं। की बुझै छौ? आय, फरिया देखबै भात। तू? हाँ देखबै। हम जब बियाह केलियै तऽ तोरा सोहाय नहि छौ। सबटी बाबू तू खाली अथी करै छलक हटकटी में तू भड़काबै छलऽ। रे हम कथी भड़केलियौ? कथी कतौ जाइ छलक देखै लए तऽ तू खाली अथी करै छै नहि कमाइ छै नहि किछु करै छै अकलेल बकलेल छै। अरे वाह, हैं? बाप कथी के अलुआ करै छी? बियाह करै लए बाप बाप जे केने छीही। हैं? My रहतौ घर में तकर बाद ने तोरा कनिया के परिछन कऽ के उतारतौ रे। हैं? दोसर कोई सब नहीं छै उतारै वाला? हमरा गाँव दोसर से? तेसर से मतलब नहीं है। हैं? अपना घर में एगो घरनी रहबाक चाही ताहि दुआरे तोहर कनिया जे एतौ ओकरा परिछन करै लए कोई नहीं छलै तें हम बियाह कऽ लेलियौ। आब दोसर जगह जेबै लड़की देखै लए तऽ तोरा हम बियाह कऽ तू एगो बात ई बताबऽ तोहर my मरि गेल छौ तऽ बहू के के परिछन करतौ? बुझ परिछन के करतै आ बेटा कथी लए जिंदा छै? बेटा परिछ देतै हमरा बहू के। तऽ नहि तऽ देबै हमरा बहू के बेटा तू परिछ दीहक बाबू। बाप के यलहुआ तोरा बहू के हम जाउ परिछै लए। चलू चलू डाक। कखनो नहि हमरा रहत बाबा से चलू। आय। ओला बाबा भऽ गेल। सरवा नहि तक, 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 तक। के के छोड़ै लए? मारि दियौ, मारि दियौ। आय। देख रे, बड़ सुत जेतौ, बड़ बदमाश हो कहि दै छौ। सुतल मे मारि देबौ हम। हमरा रौ? हाँ। आई है, से आई है। देख लिअ तऽ। हम किल्ली लगेने रहबै, खुलबे नहि करतौ केबाड़ी। तू किल्ली लगा ले, पेट्रोल छीट के नहि आगि लगा दे तऽ फेर कथी लए? तू देख लिअ तोरा तू। जे करबाक है तो कऽ लिहे, कऽ लिहे। हाँ, तऽ सुखल के रहि जइबऽ। लेकिन तू जे चाहबही हम अपन बहू के भगा दिए से किनो नहि भगेबै। चलिए डाली, चलिए बियाह के आने। तोरी बहिनी केहन समय आबि गेलै जुग से नहि कहे। देखलियै दर्शक बंधु गेलै के बेटा के देखे ला घर से थी आ से हमर बाबू अपने साथ घाट कऽ के आ शादियो कऽ लेलकै हन। आँय, आ बेटाके की हुअ देतै? ओ अपन सुख केलकै।